किसी की गे केला बना चकवाय छै के ने जाने कि तू कतऽ से अइले हा। हाँ तो तू तो लाल बुझक करके जन्मल छै, कतऽ से एलियै रे? हम जे छियै से छिते छियै, लेकिन हम बुझी छी तू कतऽ से अइले हा। ओही करीकवा छड़ा, ओहि गांव के छड़ा जरा मिल के लिए ने, सही बात है कि नहीं? ए जेहन है सेहा नहीं बात आ मिल के एलियै तोरा के छाती खर के रे। ये हमरे छाती नहीं करकी, भरि गांव छड़ा के छाती करकी। एगो बात शोहर दे मुहे कहियाओ। तोहर बात सुनला हम नहीं छी, बुझली कि ना? हमरा घरे जाय के हां। ए घरे जाके तोरा कोन पहाड़ तोरा क्या ओही करीकवा छड़ा जरा चिपका रहबे ने, कम से कम हमर बात तो सुन ले। आई गे एहि गांव के छड़ा मरि गेल है से दोसर गांव के छड़ा के पटबी छै, हमरो सबके पटो ना कहता। हमरा सबके तेमे घुनाठी लागि गेल है, हम सब नहीं छी पसंद। तू हमरा कथी बिगड़ल लड़की समझै छी? हम जाइ छी अपना भैया के कहऽ लागी, तोरा हम भाई जी का मान से बोला, तू एहन बात बजै छी। जाइ छी हम अपना भैया के कहऽ लागी। अरे बा अरे बा अरे बा, ए, जो ना तो अपना भैया के का चाहे सैया के का भुला के कथी होए वाला है, जे देखी से कही बिगड़ल है तऽ की भेलै, लेकिन खेल छो ट्राई मारैत रहबै, कहूँ पटि गेली तऽ काहे बनि जेतै। कहलिया एगो लड़का बड़ बढ़िया है, दिल तोरिया के बियाह करा दिया है। नहि कैला बियाह करबै? जहिया उड़हरि जैतै दोसर छाड़ा मर्दबा जरे, तहिया कोनो छाड़ा मर्दबा के पकड़ब, ओकरा गर्दन में अना के घंटी बान्हि, बुझली? कैला ओना बन छै तू गई हैं? हम कैला ओना बाजब? हम जहिया कहै छली मर्दबा बियाह करा दही, बियाह करा दे, ना ना हमर बहिन 10 पास करत। तोहर बहिन 10 पास करो या नहीं करो, लेकिन बहुते कुछ पास कर लेली। सब खेला बुझै छियै, छौरी मौगी के खेल हमहूँ बुझै छी। गे गे गे, अखिन तो तक तोरा नंदुया डाह नहीं छुटलो आय। हमरा छुटि गेलै। पहिले अपन बहिन के देखै छियै कत कत नर नर बौआइ हा आ कई गो जरे बतियाइ हा। गे हमर बहन केकरो से नहीं बतियाए, फालतू नहीं बात देख सुरबो मोगे अखिन तो तोरा हम। हां सावित्री, सती सावित्री तोरिया तोड़ दिल, तोड़ दे। गे दिल तोरिया, कथी भेलौ बहिन? बोल लगे कथी ला कोनी छे, कथी भेलौ? नहीं भैया, ओनी वहां से घूम के आबै छलियै ने तो भुला छुरा नहीं। हाँ ये ए एहि बेर भुला दिल तोड़लक। पहले बात सुन न, तब बीच में किताब पर दबार बोल दी। सुनियो ना उहे का कथी भेलो कहता, कथी का को सार बुला का ना आबै छलियै तऽ गंदा गंदा बात बजै छलियै। ए जाबे ई कुछो निकल के तबे भुला के नहीं अपने में एकरा गंदा गंदा बात कहि देबै। बाप रे ओए कथी गई है आय? कोन छोड़ा छौरी बस। चलतै? कोन छौरी चलतै? छौरा अपने मन में। छोरा बड़ बस है तू। हाँ, तोहर बहिन दूध के धोइलू आ दूध के धोइले जब बहिन त कैला तोरा बहिन फिरे हो आय? देख तू बहुते बाज रहे तू, ओइ सार भुला के दाम नहीं चढ़बे। हमर बहिन काहे न रहला, तोरा बेसी फुरा रहला। बहिन अपना कर्मी पक्का नहीं हो। रुक, तोरा से तो हम बाद में फरिएबो। ओइ सार भुला के फरिया जो तके जो दिल तोरिया तू जो त घर ने। बाप रे बाप, जो जो भाई त माथा पर चढ़ा के राखि लेने हे। बहिन त कोन कोन गुल खिलबै से त हम बुझै छियै। कथी कहली लोक के जब अपने घर के आदमी खराब है ता सार के तो ए सतारी वाली, ए सतारी वाली रे सार भुला रे, निकल त घर से। ए एना कर त एना कर। ए रुकचन बुआ, कथी बा? कता है बेटा? बेटा कता आ गया? हाँ तो बेटा खोजे जे दस थिरो से खोज सके। सार के बत्तीस का फाड़ देबा। हां कतौ कइले बत्तीस का फाड़ देबा? कथी के लगिया से? कथी के लगा? आके जिसका, आके जिसका हम कइले हमरा जिसके आबै तब? आय उ सार हमरा बहन के जिसके लगा। हमर बहन घरे कने है? हमरा बहन के फूल सन, हमरा बहन के कुछो नहीं कहै छी हम, आइ तक कुछो नहीं कहै छी। उ जिसके ताय उ ओते बहसल। अहाँके बहिन के जिसके लगिया? हां। हम सोहाद वाला बात कैले बजै छियै? हमर बेटा कहाँ धुन जिसके? अहाँके बात पर हमरा विश्वास नहीं है, हम अपन बेटा से पूछै छी। तो बुलाओ ना सार के। भुला। हमरा बात बगाना के विश्वास नहीं काने। रे भुला बेटा, बाहर आ त। कथी भेलौ? अरे। हम तऽ चिचियाइ छी। कथी भेलै के आबौ। हाय त रुकू ना, रुकू ना। हमरा बहन के तू जिसके लेके ला, हमरा बहन के कतु का कहले कैला है, हम तोरा बहन के केला जिसकब? ओ तो हमरे से जिससे के आयल छल हा। एक सार फिर जैसे भाई लो सार हम हे हे छाती में से सार हम फफड़ा खींच ले। कथी बात है तू जिसके लिया? हमने जिसके लिया ओहि गांव के छड़ा जोरे मिल के अबै छले, कनी कहि दे तऽ भरि दे कटकटा के लागि गेलियै। देखी देखी देखियो हमर बहन ओहि गांव के छलै। तब अपन बहिन अपने हवा बिगड़ल। हे अहाँ के खानदान है बिगड़ल, बेसी नहीं बात सतारी वाली। हम अहूँ के मार बैठब। हमरा मारबे? ले मारू त, मारू त। कथी? हिम्मत भऽ गेलै। गाँव में बड कहबै का कहबै छा, आ बहिन जे बिगड़ल तऽ सम्हारा सकै छा? देखियो, देखियो, देखियो। बेसी पता लागे छै हमरा कर देबै हम। मुंह फोड़ि दी कहाँ दुना। नहीं नहीं, अपन बहिन बिगड़ल या एकरा जे हमर बेटा टोक देलक त हमर घर में एलियो उल्हान देला। ए। आ जे पटे नहीं यहाँ बन त तकरा नहीं होइया का? देखली हमरा बहिन के? हमर बेटा देखलक। आ के बेटा देखला? कत देखली रा? हो, तोहर नसीब अच्छा सो से हम आई मोबाइल लग के नहीं गेल छलिया, ओना पूरा प्रूफ तोरा आगू में हम ध दितियो। सार, झूठ बजै छै, झूठ। झूठ बाजी छी कहान? रुक सार, अतबे पर रुक ए, तू। झूठ बाजै अतबे पर रुक सार तू अपन सब। बहिन के राखू ने नीक से। बहिन के सिखाइ। सम्हारा अपन सकी खानदान है के नहीं। बनिया कर। हमर खानदान ए। के, हम अहाँ के खानदान में तो भगलो या चारिटा, हमर खानदान में के भागल है? भागल? आँय? कहू तऽ के? के भागल है? अहाँ के गिनती करब तऽ औरी पर नहीं गिने आ जाओ। हाँ, जा। जा कहीं चोर बात जोर से से पैर भ गेले, बुझला कि नहीं? इनके सम्हारा सके है या नहीं अभी हम? कैले ओकर बहिन को टोक दी छी, छोड़ दही ना, ओहन बिगड़ल तिगड़ल छोड़ी के कैले टोके छा? नहीं गे, अभी छले तो हम कले कनी हम जिसका तोरो मन लगी, तोरो मन लगी, कुत्ता कहीं का नहीं त। दोसर गांव के छरा जिसको अभी तो बरवनिया, हम जिसका देली तो बट खराब। ए, दोसर टोल के छरा मुंह खैतै तो तू खैबे? आँय? नहीं। टोले कानी गए जिसका आबै ले निर्लज्जा कहीं का। कनी घड़ी के चाबी ला, हम अभी चुकी। कत कत? अब अब घूम के अब से बुढ़िया। हम नहीं ऐसे चाबी देले, अपने ला दो चाबी, हम दै छियै चाबी एकरा। साला बड़ बेइज्जती भागल, बड़ बेइज्जती कऽ देलक ई सार नैन बेर के छाड़ा ई खाना बहिन के जिसका देलक आ तब हमरा ए, चढ़ बेर के बाज। कैला भन भनाइ छी रातिमे? भुल्ला के गलत कह से पहिले ई अपना बहिन के देखो। चुप, सुत। हम सुतै छी, यही भन भनाइ छी तऽ कान में आवाज चलि जाय, कान में रुइया कोचलू। बहुत बेटा छाड़ा हमरा ओना बात कह। कैला ने कह, कैला ने? इह, बाप रे बाप, तू गलत रहबी तऽ लोग तोर कहतू तो तोर बहिन हो, छोड़ न। दे यार, हमर बहिन। ये, तोरा ये, ये। हाँ। ये, ये, तोरा ये। सार के हम ये के खड़खड़ाइए ते राति में? देबै। सुन, अते राति में के अइतै? तू आइ गेट गेल होते। हे, मेन गेट के अथी होई त चलू, हम देख, चलू ना, हमरा के डर होइए, हम देखै छी। वाह वाह, बचि गेलियै। ई की कहू, ओ जे मोटकी मौगी ह बा, खूब ढेंग लेखा जे लगी ह, लास्टे मोटाइल ह। हाँ, तऽ आगू बोलू ना। से छल देख लेने, ओहि ले छलै रुकि गेल, ताहि पर टाइम लागि गेल कऽ। छोड़ू ना, देख लेल तऽ आब रूम में एले तऽ बढ़िया बुझाया ना राम जी का, अब तऽ डर तऽ नहीं बुझाया ना? ओहि मोटकी मौगी के देख के मात्रे हमरा मन में किनका छटपट छटपट होइया। जब ओहि मौगी के छोड़ू आ हमरा पर ताकू, केना बुझाया? बड़ बढ़िया बुझाइया। बढ़िया बुझाया? हाँ। तऽ ओ बात छोड़ू, एगो बात पूछू। कोन बात? हाँ, क्लास में जे छोड़ी के जे कॉपी देलियै यऽ, ओ केला देलियै? दू भाई, ओ बात छोड़ू ने, बात तऽ काल्हिओ भऽ जेतै, एते रातिमे हम उहे बात सुनैलियै। पूरा राति बाकिए है बात करऽ लागी, पहिले जवाब दिअ कि कैला देलियै कॉपी के, कहू। दू, बड़ जिद्दी छी अहाँ, कहिए दै छी, ओना लटकल रहब ओहि बातमे। ओ नहि हमर अक्षर चीनी ए टू जेड, ताहि दुआरे ओ हमरासँ मंगलकै तऽ हम दऽ देलियै। ए, अक्षर चिन्हे ना, अही के अक्षर उ केला चिन्हे, आरो क्यों नहीं क्लास में? दू भाई, बात सब छोड़ू न, दोसर लॉजिक पाबू न। दऽ देली तऽ कथी भऽ गेलै? नहीं, पहिने कहू हमरा। आ कॉपिए देलियै, दिल नहि देलियै। नहीं, हमरा लग कि अहाँ दिलो दऽ देने छी ओकरा, हमरा साथ गद्दारी कर छी, धोखा कर छी हमरा साथ। सुनू बाबू, सुनू न, अहाँ जे छुट्टी कालमे जे 2:20 पर उड़ि जाइ छियै तऽ हम अहाँके पूछऽ जाइ छी कि अहाँ कैला उड़ि जाइ छियै। ए, आब अहाँ सब पुछलियै तऽ अहाँ उल्टले हमरा पर शंका करऽ लगबै। हम बुझै छी अहाँ ओ छोरी से फंसल छी। नहि छी फंसल, बात बुझू न। से जे हम ओकरा जोड़े रहिती फंसल तऽ हम ओकरा लए रहिती कि हम 12 बजे रातिमे यहाँ लए रहिती? हम बुझि गेली। नहि, अहाँ हमर मन राखऽ दुआरे मात्रे अबै छी, हमरा से माया नहि करै छी, अहाँ झूठो के देखावा करै इहे बात सब करब भाई राति, दोसर बात नहि करब। छी। पहिले ओहि बात के जवाब दू ने, तब ने हम बात करब दोसर। हमरा पर उल्टले शंका करब। भाई। तऽ हमरो बात के जवाब दे। उ जे 2.20 वाला गाड़ी जे हौ से के होतौ? ठीके है। नहीं तऽ हमहूँ कहै छी, उ हमरा मौसी बेटा के साथी है, उ तब ओकरा जरे चलि जाइ छी। अहाँ पहिने जवाब दू ना, हम तऽ कहि देली। रौ भाई, उ छौरी तऽ हमरो मौसा के बेटी है, तऽ कथी ओहिमे? हमरा मौसी के बेटा के साथी है के, तऽ आब अहाँ कहै छी हमरा मौसा के बेटी है के। सरासर झूठ नहीं बजै छी। हम तऽ पूरा कीन भऽ गेली अहाँ ओहि छौरी से फंसल छी, हमरा साथ धोखा करै छी। नहीं छै फंसल रे, तोहर कसम कहै नहीं छौ। नहीं फंसल छी तऽ कहू ने के है के, केना देलियै कापी? दुआई कहलियै तऽ मौसा के बेटी है। फेनो झूठ बाजि रहल छी अहाँ। जाय जाय। हम जागि जेतै तऽ जागि जेतै। तू हमरा कथी कटबाबऽ ला लेले गा, हम बुझि गेली। नहीं, हम कुछो नहीं बुझै छी। हमरा कहू तऽ कहू, केना देलियै कापी ओकरा? नहीं बुझी छ तऽ नहीं बुझ, बैठल नहीं रह। के लागत, कहू पहिने। कहाँ कहाँ तोरा हाँ तोरा तो खनिया बाइक अथी कॉपी। चुप चुप, ऊपर रहे दिमाग तो हो ने। कोई बाप जिंदगी में कॉपी किताब उल्टे नहीं रहे तब ना। कॉपी किताब, कॉपी किताब के कटबाबै है, कटबाबै है। छाड़ा बजैए, अहाँ गेट खोलियौ आ छाड़ा रहल तऽ फेर कथी लग देखियौ, अहाँ 1 2 3 100% छौड़ा। हमरा ई घर में ई गिरिर लागल में छड़ा केना? केना गेट कट कटैलै या सुनलियै ने? हम हल्ला चुप कर दिल तोरिया। नहीं था पढ़े तो। तू चुप न मत, तुम्हारा बात सुनता हम खोल। चुप न, हम एगो बात पूछ। ये दिल तोरिया, कनिका ओहि कात में एकटा हमर अथी होत, कपड़ा होत, लेबै, खोलू ता। ये दिल तोरिया। हाँ भौजी। कने गेट खोलू ने ये। कथी लेबै? कपड़ा है हमर। कपड़ा कथी करबै भाभी राति कऽ लऽ कऽ? बाबू बाप तेल मिया यमराज होती, आधा रास्ता पर चल आए। आई हम गेली ऊपर। गे दिल तोरिया गे, तोरे रूम में बहन हमर चार्जर हा, दे त कनी। खोल देलकौ छाड़ा जने बतिया घुर घुर नहीं सुनै छी, कही यमराज चलि एते आधा रास्ता में। चुप ना, चुप ना, देख। तेरा के पढ़े ये, खोलू ना गेट ये। भैया, चार्जर नहीं छो रूम में, कहाँ छो? हम सकतिर ताकि लेलियै यार। ये बौआ गे, तोरा बुते नहीं भेटतौ, हम अपने धेने छी। घर खोल ना। ये खोलियौ ना भैया, चार्जर ले। खोलै छियै। कैला ओना आधा छेड़ा गेट खोलू, खोलू ना, राति बिराति चिचिया सब। कहाँ चार्जर आ कपड़ा भाभी? अगे यही घर में है त काटता है करै छै। केना बना तू डराइ छै हैं? कथी भेला? नहीं कुछ। मन तन खराब हा? नहीं कुछ। नहीं मन खराब हा? ये चौकी तर में कहूँ गिरल होता है। चौकी त ने हम ओइ करा धेने ये छी। त बहुते कपड़ा सब है, कहीं कपड़ा तर में त नहीं लपटाइल है? त कही ना, हम देखै छियो ना। भैया, नहीं छो एनी। ई सब में धेने छली, कतऽ है? बिछौना के केना कऽ कहीं धो दी राति बिराति तो। छोड़ि नहि दियौ चार्जर के, कथी? अरे जान भैया, ब्लैंकेट निकालने छिया। नहीं भौजी, सिरमा धर द्वार धर। गए गए, दिमाग नहीं हाँ। सिरमा लोक धरे है तऽ चपूत के धरे है ले, हम चपूत दै छी ओते। नहीं वो तोरा छोड़ दे ना भैया, हम चपूत लेबै। अगे हट, ओते भरि के तोरा उठतौ। नहीं भैया, भऽ जेतै। हट न कहूँ ओइ के त चार्जर होतै यहाँ त बीच में घुस जाइ छी। ऊ कहलियै जे नहीं बैठ भाभी, छी ना ना। हो तू ना कैला ओना चढ़ै के लियै बा। एकरा तू कैला भरि पजा के पकड़ै छै कथी में? हम चप्पू तक के बात नहीं कहै छी, चार्जर लेबै। हम ताकि दै छियै। चार्जर। रुकू ना, ओइ के त गिरू पड़त। छोड़ि दे, चल। हो तू ना चार्जर या या देखियो या, हम सोचै छलियै चार्जर ये बेटा होई, एते के चार्जर होई से नहीं बुझने छै। के छै? के छै तू? सौ तीन सब गुल खेलबै ये घरे में। के छै तू हैं? के छै तू? बोल बोल बोल। छोड़ दो। ये चची बहिन के माया, चची माया। साइड हो। के तोरा बीमार हो भैया। ये के बहिन। घर कता? घर कता सा? घर कता? बोल बोल, कता घर? पहिले ए पढ़ै छलियै गाँव में रात को। के का पता, के का पता? या दिल तोड़िया रानी के कहतै, हम तऽ कहबै नहीं, अहाँ कहबै नहीं, कथी दी है रानी। बुझि गेलियै, बुझि गेलियै, ई दिल तोड़िया हमरा नाम घिना देलक तब बुला के छै तब। भुला के चले तब भुला के पहिले एकरा निकालू न बात विराट हल्ला कर छी चारि गो लोक सुनते कहीं हम ए छरा दोसर हम दोसर के चले निकल त थारे भेल छै आ लव करै छै से एकरा भेलै त सत बात कथी बात छै हमर सर हमर यो सर ये केना पैसा कथी अखनी एकरा चाहिए निकाल कथी बहिन के या करियो ना ए तोरा कथी मन कथी मन देखी मेरा हदी हैं एगो बात कहू त हम कहै छी गेट खुललै खुइ अइलै एकरा एकरा विश्वास नहि होइ तब ने गेलै हमर बहिन तोरा बात पर हमरा विश्वास नहीं छै हँ चल जे पढ़े लिखे नहीं है ये दिन देखबै ला ये दिन देखबै ला का का के तऽ सब बात बुझै छै केना गेलै गुलाब के सीना मे सीना ठोकर नहि कल सुनू से बहिन गोल खेला तब सुनू कतौ लड़का क्या लड़का करते एकर हम फेंक देबै एकरा ला कतौ नहीं सकबै हम मर गेल हमर बहिन आइ सब भैया दोसर से बियाह करे वास्ते ओकरे से करा देना गई गई सती बियाह करबे ये अपना गांव के ओइ चौबटिया पर जाता तंग कुत्ता मरदावा है भीख मांगे है ओकरा जरे सिंदूर धरवा सबसे नीक कुछो नहीं हमरा वहां नहीं करे या घर से निकाल दी बोलो संगे बोलो तो नहीं एकरा हम घर से निकालबे तो निकाल दिन पर हमरा मर्दवा के गाड़ी हमर बेइज्जती करै छल आब अपन असलियत आइयो ना गाड़ी में चल अखन के तू चल मर्दवा से कथी सोचने छली की की दिन देखा देलक हमरा ही सब ये देखियो हमरा नजर में एगो छौरा है एकर बियाह शादी कर दियो एकर टेंशन हम नहीं रखबे ने त नाम घिना के धर गई गई एकरा ला की की सपना सजेने छली हम पढ़ लिख लेते हम अपने पसंद ओकरे पसंद सकत हम अपन पसंद नहीं रखती ओकरे पसंद करती लेकिन की करती अखनी कथी ये करू घरे में घुसा लेलक छौरा ए? चल लोग बुझते त फूक ये त ये दे मतलब के खंदी नाते मुके भैया गलती भऽ गेल हमरा पति पढ़ाई दिन से नहीं एना करबो जे कहबा से करबो दे दे तोरा हम पढ़बै लिखबै छी लोग ला हम शान से बजै छली कि हमरा बहिन के पढ़बै छी पढ़ा लिखा के हम बियाह करब तू हमरा की करबो लागल छै की करबो लागल छै आई गई एगो बात कहू तो किनको भाई भौजाई के नहीं सोचे इज्जत अते इज्जत है समाज में आ तब छौरा के राति बिराति ना घुसबै छियै अखन तो कहि दै छियौ अखन तो हमरा घरे में ही बात है अखन तो तोरा कहि दै छियौ भला आदमी के काम हो तो पढ़ाई लिखाई पर ध्यान दे दोसर चीज पर कुछ हम पर नहीं रह चाहे ध्यान तोहर भैया हमरा से गलती भऽ गेल आइ दिन से एहन नहीं करबो पढ़ाई लिखाई पर ध्यान देबो तोहर क्रिया खा के कछो कोनो छोरा पर नहीं तकबो एक बार तक क्यों माफ कर दी गलती गोर लगै छियौ हमरा माफ ओ उठू उठू पहिले उठू देखियौ तोरा भाई हब बाप मरि गेल हब भाई के पगड़ी केना कर राखब ने से यहीं के हाथ में हब बुझलियै सारा मर्दवा के चक्कर में पढ़ि के कोनो फायदा नहीं पढ़ि लिख लेब एकटा कोनो अपन पैसा में लागि जाय तब बियाह शादी कऽ देत भाई के ने दिन तोरिया तोरा लागे हमरा बहुते सपना है हमरा अपना हिसाब से चल दे तू तोर तरीका से रह हम सब सपना तोहर पूरा करबो बुझली हम केकरा ला कमाई छी गे भऽ गेलै भैया हमरा से बुझलियै हम गलती भऽ गेलै आइ दिन से एहन गलती नहि होतै दोबारा नहीं कान जा सुतू के जा केकरो लिए बात नहीं बाजौ यो जा जा सुतू के जा छोड़ दियो कथी करबै एकटा बहिन अहाँ आ गलती कैबे कैले के बात ओते नहीं सोचू आ केकरो नहीं बाजू कोई जन्म नहीं होते रहे के बात पर विश्वास नहीं करै छलै अहाँ ने देखती ताई हमरा ई नजर नहीं आबै जगनाइयो जरूरिये रहै है तब ने कोनो चीज रास्ता पे होबै देखो पंखा चला पहिले हटू सुतू